कैंसर कोनो शरीरमे कोनो अङ्गमे भऽ सकैए आओर कैंसरके मतलब छै जे अनवांटेड ग्रोथ। तऽ आँखिके कैंसर सबसँ कठिन आ सबसँ विचित्र छै जे न्यू बॉर्न बेबीजमे होइ छै, नवजात शिशुमे होइ छै। ओकरा हमसब रेटिनोब्लास्टोमा कहै छियै। ओहिमे कैट्स आई जकाँ बच्चाके आँखिके पुतलीके बीचमे उज्जर उज्जर चमकै छै, जाहिसँ दृष्टिहीन हीनता रहै छै। पेरेंटके जखन ओ देखाइ छै उज्जर बीचमे चमकै, तखन मोस्टली ओ आँखिके डॉक्टरके पास अनै छै। आओर ओ अगर शुरूके अवस्थामे लऽ आयल जाय तऽ ओकरा लेजर कऽ कऽ ऑपरेशन कऽ कऽ ठीक कयल जा सकैए। एक बेर यदि ओ बढ़ि जाइ छै तखन आई बॉलके आँखिके निकालऽ पड़ै छै दोसर आँखिके बचबऽ लए आओर प्राणके रक्षा करै लए। तऽ ई रेटिनोब्लास्टोमा छै जे बहुत कॉमनेस्ट छै आओर जनरली कैंसर होइ छै लेट एजमे, लेकिन ई वाला कैंसर जे छै से बहुत नए एजमे भऽ जाइ छै। बाँकी कैंसर सब आँखिमे कम होइ छै आ कतेक बेर कोरोइडल मिलेनोमा होइ छै। कोरोइडके आँखिके लेयर छै, रेटिनाके बादमे कोरोइड होबै छै, तऽ लेकिन ओ सब बहुत रेयर छै। बहुत कॉमन छै रेटिनोब्लास्टोमा।